बेलचिया रे लकवा धरौ ना नहीं तोड़ लिया उल्टा ले हमरा गाड़ी पड़ै छै गे बेलचिया के तोरे खातिर मूंग के खेती हम केली गए आँय? तोरे खातिर हम मूंग के खेती केली चल ये चल हमें रोक के चढ़ा दै छौ का गे बेलचिया गए रोक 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 रुक हम तोरा देखाबै छौ का आइ हम चार छोरी के मार मारबौ हम चार छोरी के मार ना मोटकी तोरे के तोरे के रे नहीं भोगिया नहीं तोड़ लियो रे रे लकवा धरौ ना रे नहीं तोड़ लियो हम चार का रुक रुक गए गन्ने झानिया बेटवा नहीं रोक तो नीक न होता ठनका खतम गए बाप रे बाप ए ए ए बाप रे बाप बेटवा नहीं के बेटवा नहीं के बेटी सब हमरा टांग हाथ के तोड़वा देत टांग हाथ के तोड़वा देत आय मुझे त कते हक में लगली हम कुत्ता नहीं आय सोखे साखे जाके मूंग खेती में मूंग तोड़ैत रहै है का जेना बुझाय से कऽ देलकै मूंग के खेती आय से कऽ देलकै का बाप रे डाँड़ में झोर से जोर से झोंक पड़ि गेल कनी काल बैठ लै छी बैठ लै छी का ए बाप रे बा आ आ आ हे भगवान नीक नहि होतै ओकरा हरहरी बदर खसतै ठनका खसतै बेलदिया के जे हमर मूँग तोड़ के लऽ कऽ भागि जाइ है के दैया के दैया बुझो तऽ कोइ देखल तऽ नहि ने नहि देखल कोइ बज्जर खसो हमर घरवला के बज्जर खसो आइ जे शौचालय बनेने रही तऽ हमरा एना गाछी वृक्ष पर दिन देखारमे आ कोइ देखते तऽ की कहतै मुँह कान सुन्दर चालि से छुंडी के अते सुन्दर अते नीक पहिरावा रहबा केना देखै है गाछीमे अभी झड़ा फिरे लगे कोइ देखलक लाज होइया के झाँप लै छै मुँह कान तऽ बेइज्जती होत अपने अपने बेइज्जती होत आय ई तऽ उएह मौगी बुझा रहल हन इएह मौगी बुझा रहल हन आय बुझियौ कते चालाक है ऐं कि हमरा देखलक हन तऽ घोघ तानि लेलक हन जे बुढ़बा नहि बुझत नहि गे धोतिया हम क्या नहीं पहचानबो तोरा गे क्या नहीं पहचानबो अखने तू मूंग तोड़ के खेत में से भागले हन तोरा नहीं पहचानबो हम चल चल तू यहाँ कौन की हम पकड़ करू के की हम करू यहाँ कौन आ आ छोड़बौ नहीं क्या है छोड़बौ नहीं हम क्यों छोड़बौ नहीं क्या छोड़बौ क्या जब बजर खसो ना रे रे टटीवा के छे तू के टटीबा तू छे के मैं के हम के टटीबा रहबौ छोड़ हमरा गे नहीं धनिया तोर ई मजाल तोर ई मजाल गे छोड़ ना छोड़ ना बजर खसो ना कहीं आय। नहीं तो लखवा धरौ ना हम छोड़बौ नहीं मैं के छोड़बौ नहीं हम हाय घेने रहबौ। कथी के लिए हम घेने हम रहबौ। कथी के लिए हाय जुर्माना लेबो तोरा से 12,000 रुपया। जुर्माना? 12,000 रुपया। हाय कथी के जुर्माना? आय? कथी के जुर्माना? हमरा सिखाबै छ गे। आय? हाय, कथी सब दिन सिखाबै के छै? परकल छ तू। कथी के सब दिन परकल? के परकल। हाय कथी के परकल? आय? हमरा खेत में से तू बहु। छिट्टा में मूंग तोड़ के लऽ एले हन। हाँ? तू के बुझाइ छी गे? के बुझाइ छी? हम तोरा नहि पहचानबौ। आ जा के घोघ तानि लेले। हाँ माँ मूंग तोड़ के ललिए हन। हाँ। नीक से मुंह देखथुन पहिले हम ही छली किया हाँ गई म्या गई ओइ छली पीरा साड़ी वाली हाय पीरा साड़ी पर छी देखा मतलब कथी हम ही छली हिनकर मूंग तोड़े त हमने मूंग तोड़ली हिनकर हमरा सिखाबै छी गई म्या हमरा गई। सिखाबै छी ई आँय? केहन बुढ़बा अहाँ पगला के सिवा गेलखिन दूसरा किया? कोई नहि भऽ हिनकर लाज सकैए लिहाज नहि होइ छै कोनो भी कन्या के नहि तऽ पछाड़ि से धरत है आँय किया हिनकर लाज धरत? लिहाज नहि होइ छै चोर के लोग केना पकड़ै है आ नहि तऽ भरि पाँच का ताहि दुआरे अहाँके पकड़ि लेली हम हम चोर नहि छी हम नहि छी मूंग तोड़ने आ हिनकर एते हिम्मत के हमरा छू लेलखिन वो भरि पाँच का कनिया मनिया के हम नहि छोड़बन नहि कथी? छोड़बन हिनका उल्टा ले उल्टा ले हमरा ई बात कहै छी अहाँ हाँ, आँय? ये बात कहै नहि छी हम पंचायत बैठेबै हिनका पर पंचायत जाइ छी सब सब मुखिया सरपंच सबके समाज दै छियै पंचायत हिनका पर बैठेबै ओ! कनिया मनिया के भरि पाँच के धोले तऽ कथी है चोरनी खेल? घोरनी वाला काज केले से नहि भेलै आँय? हाँ, हम उल्टा ले हमरा पर केस फौदारी सबके समाज पठबै छियै आ हिनका पर पंचायत बैठेने बिना हम छोड़बै नहि ए बिना हम मतलब यहाँ पर पंचायती बैठाब देखै यहाँ पर छियै पंचायती बैठाब हम देखै छियै केकर गलती ठहरे है पीला हाँ। साड़ी पहिरने छै तकर मतलब कथी हम चोर भऽ गेली आ जाइ दूगो छियै हम लोग गाँव से में। यहाँ के थूक दिया देब हमरा हम। थूक दे के हिनका थूक दे। दिया देब अहाँ के थूक बेलजिया निमझनिया कहीं के आँय उल्टा रे मुँह तोड़ लगा के पंचायत बैठेबै हम ऐं आ हमरा से दंड जुर्माना लेत देख लै छियौ के अबै हौ जी हाँ। अरे अभी कतऽ जा रहल छियै अपना तीनू गोटा से पता ये? पता ये। अरे अभी जा रहल छियै अपना सब तिन्ही टोला पर। अच्छा। तिन्ही टोला पर सब जन खोदा के बहु आयल छल। हाँ। चौरा पट्टी वाली। हाँ। पंचायती बैसबै है कन ढोराई जी के ऊपर। ढोराई जी के ऊपर? हाँ। कोई बात छै तखन ने बैठा रहल छी। तो उहे चलू पंचायती में जाकर नियाकरण कऽ देबै, ओहो बेचारी उद्धार भऽ जेतै। हाँ, हाँ? हाँ। अरे एहन सन कोनो बात नहीं लाइ लपट वाला होय जैसे दुनू पार्टी के विवाद भऽ जाए। भऽ जाए, हाँ। सही फैसला हेबाक चाही। की समिति बाबू झूठ हाँ, कहलियै? नहीं, नहीं। सही भऽ जाए के चाही। ताहि दुआरे चलल जाए। ठीक छै, चलू आराम से ओकरा सबके पंचायती में बढ़िया जकाँ फैसला कऽ देबै। हाँ। कागज बनबै के छै, बुझियौ बुझियौ। आहा, चौरा पट्टी वाले छियै? हाँ, हाँ, आब तो ना हमी समाज भेजने छलियै हन। हाँ। हमी छलियै समाज आबू, भेजने। आबू मुखिया जी। ठीक छै। आबू। चलू, बैसू। अरे एतऽ व्यवस्था रखलहुँ। हाँ। अरे और कहाँ गेलै? और गोरा कहाँ गेलै गाँव के लोग सब? सब कोई बड़ी काल से इंतजार हिनकर करते करते भाग गेलै, सब कोई भाग गेलै। तीन आदमी पंचायती हेतै। अच्छा कोई बात नहीं। अरे अपराधी। अहाँ मुखिया छियै, उ समिति बाबू छै, आ हम अपने सरपंच छी। अच्छा, ठीक छै। अरे जहाँ तीन गोरा जेबै तहाँ केहन केहन पंचायती के तऽ एकदम चीर फाड़ के नियाकरण कऽ दै छी। निकलि जाय के छै, हाँ। तऽ एनाहिते हमरो नीक से करि देथिन निर्णय। हमरा साथे एखन एना किया भेलै? ठीक छै। बस कहाँ गेलखिन दोसरा पक्ष? कहाँ गेलखिन? नहि एलखिन, नहि एलखिन। अरे समाज भेजबे नहि छलियै? हाँ। तऽ किया नहि एलै? जब समाज भेजबेलियै ओ नहि एलै तऽ हमरा सबके किया बजेलहुँ अहाँ? तब अहें रहबै तब नहि ने हेतै कोनो चीज अकेले। तू नहि एलै तऽ की कहू, हुनका मुँह पर कहि कहलियै कि आइ पंचायती बैसेबै हम आब तो। तऽ केना हेतै अकेला अहाँ कोना? अरे एक पक्ष से हेतै, दुनू पक्ष से ने विवाद है कान की बात है, नहीं बात है, दुनू पार्टी के पूछल जेतै। सरपंच बाबू तऽ की चलू अपना सब, छोड़ू आब ई सब। हाँ, तऽ जा। एना है, एना नहि करथुन। एते बड़का घटना हमरा साथे केलकै, ऐसे ही कहै छथिन चलि अकेला जेबै। केना हेतै? अकेला नहि हेतै पंचायती। मुखिया जी, मुखिया जी, आराम से, आराम से देखियौ। फोन करके सोच बोलथिन। समझ के बात, कोनो बात बाजी की मोबाइल दिया? हाँ, है। दियौ दियौ, अल्लाह हम फोन करै छियै ढोरा बाबू। घट्ठर, एते घट्ठर। एना किया केलकै? ई कोन बात? जब समाज भेजबे नहि चले तऽ आबे के चाही। ढोराय बाबू के 73 73 72 84 85। हेलो, हेलो, ढोराय बाबू बजै छी अपने? हाँ, के बोलै छी? समिति बाबू? नहि नहि, समिति बाबू नहि बजै छी। के? अरे सरपंच बाबू बजै छी। हाँ हाँ, कहू कहू सरपंच बाबू, की हाल समाचार है यौ? अरे बढ़िया छै, बढ़िया छै। अहाँके जब अहाँ कोई आदमी समादो लऽ के गेल छल? हाँ हाँ, पंचायती बारे में कहने रहै। तऽ जब पंचायती बारे में अहाँके समाज पहुँच गेल है तऽ किया नहि पहुँचलियै? कहथुन से। अच्छा ठीक है, ठीक है, हम आबै छी के भैंसी के लिए खियाबै छै सानी पानी। हाँ हाँ, डघार वाला रास्ता में छी बुझलहुँ, ओतऽ पटिया बिछा के बैसल छी हम। मुखिया जी छथिन आ समिति बाबू छै। ओ अच्छा, ठीक है, ठीक है, राखू महारानी। हाँ हाँ, आउ, राखै छी। आलो मुखिया। आबऽ देथिन और नीक से ही उनका सब पूछ के तब फैसला करतथिन। हम यह ओते बात काल्हि नहीं जाउ। कान ढोरा बाबूजी अहाँके उठा के बाजार देलक? हाँ। क्या बात है? सेहो बात है। अच्छा, शांत रहू। आखिर हम कोन गलती केलिए? कोन गलती के कारण हमरा उठा के बाजार देलकै ओहो कनिया मनिया के? आँय? अरे उठा के जब बाजार लग अहाँ कुछ केने नहीं ने छलियै? कुछो नहीं हम केने छलियै हुनका, हम की हार बिगाड़ केलियनि? अच्छा ठीक छै, आबऽ दियौ। ए सरपंच अरे बाबू। अहाँके पूछला से कोनो काम नहीं हेतै। किछु केने हेतै तब केने हेतै, ओना थोड़े कऽ देतै यौ सरपंच। देखियौ समिति बाबू, मुखिया जी, अरे जे भी बात रहतै दुनू पक्ष से पूछल जेतै तभिए कोनो बात हेतै। ताहिके बाद ने एखन नहि। नमस्कार सरपंच बाबू, नमस्कार। नमस्कार। आओ, बैसू, नमस्कार। बैसू। अपने बैसियो, बैसियो सरकार। कहियौ। सामने आओ, सामने आओ। ई बैसू ने। सामने आओ, आगे हाँ, पटिया के हाँ। नीचा। हाँ। कहियौ कहियौ, आब की बात है से? कहलहुँ ई कनिया अहाँके की हारलक बिगाड़लक ताहिके कारण अहाँके अहाँ कनिया के पकड़ि के उठा के बजारि देलियै? आँय? एहि कनिया के बारे में कहै छियै? हाँ हाँ। ई धोथिया नीब झानी जे है आ मूंग के सन्ना खा के मन करे चाहे मूंग के दालि खा के मन करे, से के किया नहीं कहै है? आँय, जे हमरा 12 कट्ठा खेती मूंग के खेती केने छी। हाँ। आँय, ओहिमे लागत लागल हन ट्रैक्टर के बिया रे, बीची रे, खाद रे। आँय, आ ई धोचिया सके सके जाय या सके साखे आ सबटा मूंग तोड़ के लऽ अबै है। नहीं। हैं? हम हिनकर खेत देखने तो नहीं छी कि हिनकर खेत कतऽ छै नहीं छै। हिनका खेत में हम मूंग नहीं तोड़लिए। आ देखियो अहाँ के नहीं तोड़लिए आय, हम पिट्ठी पर आ पीछे पर रबारत रबारत खेहारली हन, ई छूट के भाग गेल, बुझलिए? के भाग गेल। आ हम जाय तराई भटका मुँहे भरे खसली। अच्छा। हक हक के जे गाछ लंग बैस गेली आम के पेड़ लंग, बुझलिए? आहा। ई की केलक उधर से घूम के आ घोग तान के भागल जाय छल के। तो कनिया मनिया बुझलिए? हम तो घोग नहीं तानबै, यहाँ तब एकरा धेली हन। एकदम सही बात। अरे कनिया मनिया है तो घोग त तानबे करते। हाँ। लेकिन दोसर बात अहाँ जे कहै छियै एकरा रबारत रबारत ई केने भागलै नहि भागलै ओ नहि देखलियै। हाँ। नहि देखलियै। आ फेर पाछा से अहाँ के आयल घोग तानि कऽ। घोग तानि कऽ इएह रहै पूरा पीरा साड़ी पेरना है रहै, देखियौ ने एखनो पेरना है छै, अखने इएह साड़ी पेरना। हट हट हट, पीरा तऽ बच्चा सब पेन सकै छी, एते गो इएह पेन। कोन बात बजलहुँ अहाँ? अहाँ के की सबूत यऽ जे इएह मूँग बेचारी तोड़लकै? इहो नहि सुनू। यौ पियर साड़ी वाली मौगी हमरा मूंग खेत में छलै, बुझलियै कि अरे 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 जाहि समय में मूंग तोड़े लए गेल छलै ओहि समय में की रखने छलै ई हाथ में? हाँ। एकटा रहै दौरी हाथ में, तो एगो डलिया रखने रहै। दौरी। आ माथा पर लऽ कऽ भगलै, हम पीठ पर मारलियै आ मुंह भरे खसलियै, ई अगाड़ी भागि गेलै। चलू। अहाँ कहाँ का करे बैठल रहिए तऽ की देर के बाद घोघ तानि कऽ क्रॉस केलखिन, क्रॉस केलखिन। नोट करू, नोट करू ई पॉइंट। ओहिके बाद माथा पर एगो पियरकी साड़ी वाली मूंग तोड़ के लऽ कऽ जाइ छलै पथिया। अच्छा, सुनू नहि, सरपंच। पथिया माथा पर राखल छलै ना। हाँ, हाँ, कनिया की कहै चाहै छी अहाँ कतना गेलियै? आ हम जे गेलियै घोघ तानि कऽ तऽ हमरा हाथ में शौचालय वाला डब्बा छलै तटा के छोटका। ओ मतलब झाड़ा फिरे जाइ छलियै। नाटक केलहुँ अहाँ, नाटक छिट्टा फेंक देलहुँ हमे डिब्बा लऽ कऽ यहाँ आयल हो। देख लेथुन, देख लेथुन केना जे बुढ़बा निकालि कऽ बुझत आबै छै। नहि, आँय? बुढ़बा हमर बुझत नहि। बात सुनथुन, एकरा से पूछथुन कि हमरा किया उठा कऽ बजार देलकै कनिया मनिया के? हमर घर वाला नहि एक तऽ एकर मतलब कथी कोई कतौ उठा कऽ बजार देतै? ई नहि बुझत एकदम बुढ़बा राइट के बात। नहि सूझै है, एखनो हमर चश्मा जे है बकरी खुर धऽ देलक तऽ शीशा फूटि गेल, लेकिन तकै छै इएह माहे। हट! हाँ। यो बात बाजू बान्हि कऽ, पानि पीबू छानि कऽ। लटपट वाला गप हम अपने नहि सुनऽ चाहै छी। कथी के लटपट यो, कथी के लटपट? आ यो पीरा साड़ी ई बेचारी पहिरने छै। हाँ। पीरा साड़ी दोसरो मौगी पहिरने हेतै तऽ ई गारंटी नहि छै कि इएह मूँग तोड़ने हेतै। तऽ बेचारी झाड़ा फिरे छै। ए, यौ। यौ सरपंच बाबू बात के छाउर लऽ कऽ नहि झपियौ, बुझलियै कि हाय, नहि? पहिले छै। कहि देथुन पहिले हमरा निराकरण करथुन, किया हमरा उठा कऽ पटकलकै ई बुढ़बा? किया भरि पाँच के धो लेला उठा कऽ पटक देला? कनिया उठाए के पटक देलियै तऽ पोस्टमार्टम के रिपोर्ट में सब चीज जे आबे जाइ है, पोस्टमार्टम करा दियौ, ओहिमे जे रिपोर्ट हेतै सब पता लागि जेतै ओकरा हम की केलियै से। हम मरल छी तऽ पोस्टमार्टम होतै? ई कोन बात? लहा से यौ ई मरि गेलै जे एकरा पोस्टमार्टम करबै? अरे ओ पोस्टमार्टम होय कि कथी होय है? बोल रहे हैं तो समझ से बाहर है। कथी होय है उ? कुछ भी होय हमरा पूरा बात पूछे दिया। हाँ। कनिया की अहाँ जे जाइ छलियै डिब्बा लऽ कऽ, हाँ, आ ई कहै अहाँ कहलियै भरि पाँच के पकड़ि लेलक। हाँ, उठा के बजार देलक। कोन अवस्था में पकड़लक? मतलब आगे से पकड़लक कि पाछे से पकड़लक? पाछे से भरि पाँच के धक्का उठा के बजार देलक। उठा के बजार देलक। हाँ। जाहि समय में बजारलक ओहि समय में अहाँ छलियै ऊपर में कि बुढ़वा छल ऊपर में? ई बुढ़वा, ई बुढ़वा ऊपर में छलै। अरे तू ऊपर में तो बहुत बड़का सरासरी गलत बात कर है। दिया है बुढ़वा ने। सरासरी गलत बात है। सबकी गलती किए तऽ ओ पिछाड़ी से धेलियै भरि पाँच का बेचारी मुँहे बरे खसि पड़लै आ लगले हमहूँ खसि पड़लियै तऽ ऊपर में हमही रहबै ना। कथुन ई कम बड़का बात छै जे एगो कनिया मने के उठा के बजार देतै ऊपर में अपने भऽ जेतै? आँय? कहलहुँ अच्छा खैर ई सब बात छोड़ू, कहलहुँ जाहि समय में पकड़लक ओहि समय में ई हंसमुख चेहरा एकर छलै कि तमसायल चेहरा छलै? हाँ, हंसमुख चेहरा छलै। हंसमुख छलै। हाँ। प्रेम से पकड़लक कि खिसिया के पकड़लक? प्रेम से नहीं, बड़ी जोर से धाई दर पछाड़ी से पकड़ लेलकै। ओ मतलब खिसिया के पकड़लक। हाँ। यौ नोट करू। सरपंच बाबू, नोट लिखा करू। पढ़ी किछो यौ नहि। सरकार सीधे जकर दंड लैके मुँह छै। टूटि जेतै बात खेत खतम में छै। से आदमी खिसियाले नहि रहतै यौ, आँय? कि हंसैत रहतै? कहानी कते लिखबै अहाँ? के पटक दीजिएगा लेडीज को। से कथी ना मुखिया जी, देखियौ। से कथी ना? अपना दिमाग में एहि बेचारी के सियान नहि छै गाँव में। आँय? अहाँ जे पकड़ कऽ भरि पाँच आ पटकि जे देलियै ई सारा सारी गलत काम केलियै, सारा सारी गलत काम केलिए। देखू हम कोनो ओहि गलत टाइम में जे ओकर घर वाला रहिते त जे अहाँके बजारि दी। मारि दीते, मारि दीते। सरकार देखू जे कुछ होय, लेकिन समाज के बीच में एलहुँ हन, अपने सब जे निराकरण करबै, हम वएह बात के मान लेबै। ओना नहि होत जुर्माना लेथुन, किया कि भरि होट लिपस्टिक हमरा लागल छल, सबटा ले भरि देला। भरि काजल लागल छल, सबटा काजल हमर मिटा देला। आय साड़ी में से सब दाग उग लगा देला। दाग लगा देलक तोरी बहिन। त कतौ लेथुन जुर्माना। डराई बाबू क्या काम कर दिए? अरे सही दामन बात में है। मुखिया नहीं। देखिए हम गलत नहीं किए हैं मैडम, हम जो है जो करना चाहिए एक इंसान को हम वही काम किए हैं, क्योंकि मेरा जो है मूंग टूट गया खेती में से। हाँ, तो तो किसी उसको को खाए दामन के में पकड़ दाग के लगा करेंगे। दीजिएगा। मूंग टूट गया आपको। दामन में दाग लगा आप सुनिए दीजिएगा। ना, सुनिए सरपंच जी, मूंग टूट गया आपको खेत में। हाँ। आप लेडीज को लेकर के सो गए। खेहारे खेहारे। आ पकड़ लिए भर पाँच के आ गिर गए मुँहे भरे। मुंह भरे गिर गया तो लिपस्टिक को कहे ले भार दिए। बुझिए बुझिए। अच्छा तो अच्छा हटिए, लिपस्टिक के जे लभार ना, लिपस्टिक उसको लेभरा वो गया, हाथ से उसका मेटेला दाम हम दे के- देंगे, हटाइए। धोती से कोर से रगड़ा रगड़ी में मिटा गेलै। ओ रगड़ा रगड़ी, बाप रे बाप, सारा सारी गलत। सरपंच बाबू देखियो देखो ओहि के हम फैसला इएह करब कि ढोराय बाबू गलत काम केलकै हन, ओकरा पर 51,000 के जुर्माना लगा। सही है, हाय, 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 सही है, हाय, बता भगनी आइयो, हाय। चलिए यही। आइयो 51,000 के मूंग के खेतियो नहीं हमर है, आ ओते दंड हम मांग रहली हमरा से। हाय, तो गलत तो काम के लिए तो गलत मांगे। हाँ। देखो अगर कनिया संगे हम जे उठा बदरम कऽ लेलियै, उठा पटक भऽ गेलै, तऽ बेचारी के जे चूड़ी फटलै तकर पैसा, हाँ, लिपस्टिक जे लेबरा गेलै तकर पैसा, बुझलियै, आ का साड़ी के कोर जे फाटि गेलै तकर पैसा हम दऽ देबै। ए, कथी छियै यौ? कथी छियै? से कथू? खेल मैया के टोपी। अरे दामन में जे दाग लगा देलियै ओ बेचारी के, कतौ भऽ के रहलै, मुंह देखाबै लायक रहलै? गाँव घर में लोग सुनते त की कहते हमरा, थू थू नहीं, करत। जो उसको दंड होगा वो दंड अपना दे दीजिएगा। आप अपना घर रहिए और कन्या अपना घर रहे। हे सरकार, सही बात। गरीब आदमी छी, हमरा ओते पाइ कौड़ी नहीं होत का, बुझलियै, गरीब आदमी के हिसाब से डिमांड करियौ, बुझलियै। एक मिनट, अब तऽ गलती भऽ गेलै। एक मिनट, एक मिनट, एने सुनू तऽ मुखिया जी। हाँ हाँ बोलो। एने आउ समित बाबू, की करबै, ई बेचारा गरीब आदमी है, बुझलहुँ? हाँ। गरीब आदमी है, 51,000 दऽ नहि पाबै छथिन। हाँ। तऽ कते हवा के? 5100 मांग। 5100? 5100। ठीक छै, ठीक छै। 51 गो मारि लिअ, बात खत्म छै, छोड़ छाड़ि दियौ। चलू की भेल? भोला बाबू। की भेल निराकरण में? अरे निराकरण में इएह भेल कि अहाँ 51,000 तऽ दऽ नहि पेबै। नहीं नहीं, नहीं दऽ पेबै हम। सक्षम नहि छियै ओहिमे। ना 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 ना। चलू 5100 रुपया दऽ दियौ बेचारे। 5100? 5100 रुपया दियौ। 5100 में की होता है, की होता है? दामन के दाग छूट जेतै। अच्छा कन्या, अरे की हेतै, निरमा सरफ आबै है कान, निरमा सरफ आनि के आ दामन के दाग बोरुस लऽ के छोड़ा दै के है एहन कान। बात करै छथिन? नहि, कम से कम 25,000 लेथिन। ऐ, छोड़ू ने कन्या, गरीब आदमी छलै, गरीब आदमी छलै, अहाँ गलती मानी। समाजे में रहब, हमहूँ समाजे में रहब, लेकिन ई बहुत एगो बड़का केते- गलती केलियै। अच्छा ठीक छै, मान लिए सरपंच जी के बात, मान लिए मुखिया के बात, लेकिन अगला बेर से कोई जे गलती होतै तऽ हम सीधा थाना फौजदारी कोर्ट कचहरी पहुंच जेबै। नहीं नहीं, अच्छा, हाँ, दूसरा बेर से गलती नहीं कान होते हमरा। पकड़बाबै छै ना, कान पकड़बाबै कान छै। पकड़ा के उठ बैठ करथिन। कान पकड़, पकड़िए कान पकड़िए, पकड़ू। उठ बैठ करिए। देखियौ ई एक रंग साड़ी जे पहिरने रहतै तऽ ई नहि बुझियौ कि उएह आदमी है। हाँ, बैठिए उठिए। लोक के चिन्हियौ परखियौ केकर चाल ढाल के होइ छै। नहीं, तीन भऽ गेलै, भऽ गेलै, आब बार कते नहीं काम करै? करै है। चलिए, ओहि दिन चलिए, जे चलिए। खसलियै ना, पैसा डाँरे देथुन, में चलिए, छा हो पड़ल, गया। पैसा बुझलियै। देथुन। पाइ लाउ। अखनी पैसा कहाँ है? तऽ मुखियाइन के ओतऽ दरवाजा पर पहुँचाइए देबै अहाँ। हाँ हाँ हाँ, जेबै इंतजाम करबै, लोक के बीच में जेबै तब अहाँ के हम दरवाजा पहुंचा दे पाछा। आ एक रंग साड़ी जे पहिरने रहतै तकर बाद जे अहाँ कहबै ओ फलना है चिलना है, तऽ ई नहि करबै से दोसरो लेडीज के पकड़ि लेबै अहाँ। ठीक है ठीक है ठीक है, जहिना कहै तहिना हम करबै, अब हमरा से गलती नहीं नहीं तऽ इएह होतै। कर देथिन ना, घर वाले तऽ ललका साड़ी पहिरन, दोसर गोटे तऽ ललका साड़ी पहिरन, घर वाली समझ के धऽ लेथिन पजिया कऽ। आ चल चल, चल। चलिए चलिए, चलै बात छी, खत्म बेचारा। हो सरपंच बाबू, गया। चलै छी हम। फैसला हो गया, चलिए। जाओ जाओ। चलै छियै सरपंच जी। सरपंच हाँ, जाओ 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 जाओ, झगड़ा बहुत लड़ाई। धन्यवाद जे निराकरण कर देलखिन हँ। जाओ जाओ, खुश रहो। ई फैल लो, फैल लो, मे राखै आलू छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आँय, एहनो एहनो बात होबाक चाही यौ। अब एक रंग के साड़ी दूगो महिला पहिरने रहतै आ उ अपराधिये न रहतै, एगो महिला एगो महिला अपराधी रहतै तऽ अपराधीके छोड़ि देबै आ बिना अपराधी जे केने रहतै तकरा अहाँ पकड़ि लेबै। उठा कऽ बजार देबै। आँय, ई किनो नहि हेबाक चाही यौ। एक रङ्गके साड़ी तऽ अनेको है, ताहिके मतलब की बुझबै अहाँ? उएह आदमी छै। ताहि दुआरे कोनो जे बात हुए आ कोनो जे काम करी तऽ सोचि समझिके करी, सोचि समझिके करी कि सहीमे ओ आदमी है कि नहि है, तकर बाद कोनो बात उठाउ। आ ई नहि कि जाके दोसरेके अहाँ पकड़ि लेबै आ दोसरसँ मारि लत जूता खा लेब आ जुर्माना भरय पड़े। एहन काम कखनो नहि करब।